हम मीरा मिश्रा गोर लगै छी। मिथिला अहीं सभक फरमाइश छल जे बथुआ सागके रेसिपी बताउ, तऽ हम बताबी अहाँ सबके जे हम बथुआ सागके 5 तरीकासँ बनबै छी। तऽ आउ हम अपन पाँचो तरीका बतबै छी अहाँ सबके जे हम कोना बनबै छी। तऽ सबसँ पहिले हम बथुआ सागके बिरिया बनबै छी, जकर वीडियो हम अपन पेजपर डालि देने छी, अहाँ सब जाकऽ देख सकै छी जे एहिना सागके सरियाकऽ कोना बेसनमे दऽ कऽ ओकरा सुखाकऽ बिरिया बनबै छी। दोसर तरीका बथुआके झोर बनैए, बहुत प्रसिद्ध अछि अपन मिथिलाके ई। तऽ अहाँ एक टुकड़ी सजमनि कूकरमे हल्का सा मेही मेही काटिकऽ ओकरा फोरन दऽ कऽ भुजि लिअ, ओहिमे बथुआ साग खसा दियौ, 4 गो आमिलके फूल सेहो दऽ दियौ आ ओकरा सीटी लगा लिअ आओर बढ़िआँसँ मिला दियौ। अजवाइन, जकरा जमाइन सेहो कहै छियै, आओर मरचाइ दऽ कऽ ओकरा छौँकि लिअ। अगर अहाँके सजमनि नहि अछि तऽ अहाँ बैगनमे सेहो बना सकै छी। ओकर बाद अहाँ आलू भुजिया काटि लिअ, पहिले लोहियामे फोरन दऽ कऽ खसा दियौ, ओकर बाद साग दऽ दियौ ऊपरसँ आओर दुनूके भुजि दियौ, बहुत सुन्दर लागत, अहाँ से बना सकै छी। ओकर बाद अहाँ सागके कूकरमे सीटी लगा लिअ। एक सीटी लगेलाके बाद ओकरा जालीदार बर्तनमे छानि लिअ। छानलाके बाद अगर प्याज लहसुन खाइ छी तऽ सबकिछुके फोरन दऽ कऽ ओकरा भुजि लिअ बढ़िआँसँ, चटनी जेना भऽ जायत, ओहो बड़ सुन्दर लगै छै। पाँचम तरीका अहाँके जेना बिरिया बनबै छी बेसनमे डुबा डुबा कऽ, तहिना तखने ओहिसँ कनि मोटगर दुगुना साग दऽ के से अहाँ बेसनमे एना कऽ ओकरा लपेटि कऽ तरि लिअ आ तखने अगर अहाँ प्याज लहसुन खाइ छी या नहि खाइ छी, अपना हिसाबसँ मसाला दऽ कऽ ओकरा अहाँ झोरा लिअ। तऽ ई पाँचो तरीका बहुत नीक सागके बनै छै। तऽ अहाँसभ जरूर ट्राइ करब, अगर बनबै छी तऽ सेहो कमेन्ट करब।